ई देखियौ, ई हमर दीदी के पुतोहु, ई हमर पिसियौत भौजी भौजी भेलखिन, जेकि हम हुनकासँ एके बार मिलने छियै। आ हुनकर प्रेम देखियौ, हुनकर भाव देखियौ जे ओ कतेक चीज देलखिन हेँ हमरा, से देखियौ। कुम्हरौरी, एतेक सुन्दर कुम्हरौरी छै, लगमे आबि कऽ देखबही। एतेक सुन्दर कुम्हरौरी देखियौ। ई हमर पिसियौत भौजी, हमर पीसीके पुतोहु, ई चिप्स देलखिन हेँ, ई साबूदानाके पापड़, ई साबूदानाके पापड़, ई बथुआके अरिकोच, ई चरौरी, अतेक चीज ओ हमर भौजी छथिन। तऽ भौजी, अहाँके बहुत बहुत धन्यवाद। अहाँ हमर वीडियो देखब तऽ अहाँके बहुत बहुत धन्यवाद। अतेक चीज अहाँ देलहुँ हेँ हमरा, अहाँके बहुत बहुत धन्यवाद।